केहन घोड़ा अछि रे बौक छै हम तोरा से किछु पूछि रहल छियौ की कहै छियै कंपनी तोरा के हेतौ बाउ कहाँ छौ बाउ भागि गेलै हैं किएक भागि गेलै भैया मारलकै ताहि लागी कोन भैया मारलकै ई किएक मारलकै घरायसी बात लऽ कऽ वातावरण भऽ गेलै ताहि पर हाथ चला देलकै ई बौक छौ ना तहन बाजै किया नहि छौ ई एकरा देह पर डाइन बौकी भूत धऽ देने है एको रत्ती कल्ले ने अलगा दै है आ बाउ के देह पर नंगरी भूत धऽ देने है उ ओकरा पर सवार भऽ कऽ सौंसे राउंड करबै है तोरा ई सब के कहलकौ भक्त सुन तो कहाँ छौ भक्ता आ बाजार से बैठकी के सामान कीनऽ गेलै तू सब ओकरा पाइयो देली हँ कतेक 500 अखनी आ 500 काम होला के बाद कखन एतौ सामान लऽ कऽ हम की जाने गेलियै भक्ता से अहूँके काम है आ बाउ से अछि एगो काज आबो तऽ पठा दिहे अच्छा मुदा आइ तऽ बाउ बम्बई से आसाम पहुँचतै आ रातिमे ओकरा देह पर से भूत उतरतै तहन जखनी आबे ठीके छौ ओ के छलै रे हम की जाने गेली आ बाउ दऽ की कहै छलो आब ओ तऽ भेज दिअ लागी कहाँ जा ई तऽ पुछबे नहि केलियै तोरा कहाँ भेज देबही हमर मुँह दिस की तकै छै बंचो हमर मेंडे गड़बड़ है एतबे के दिन में बुझै छी ने जे बाप के की वैल्यू है तऽ ओहो कहितै ने जे हमरा फल्लाँ जगह भेज दिहें तू पूछबे नहि केलही तो की बोलतै आ नामो तऽ नहि पूछने हेबी ओहो नहि पुछलियै अच्छा ओकरा भगता से काम है फेन अतो आ नहि एलै तब नहि एलै तऽ नहि एलै हम की करबै तोरा खाली गप्पे रहै हौ की कथी देखै छी गे रे ओकर मुँह अनमन दरोगा झोंकी नहि लगै छलै हे, तोरो माथा भैया नहीं खराब भऽ गेलौ की की दरोगा तोरा एहिजा की करै तो कोनो काम होय तोरा से कोन काम हेतै गे? भुल्ला सखनी के झगड़ी में कुछ पूछा आयल होते ओ बहिन जो कहलकै कहाँ जे हमरा फल्ला काम है गाँव मिलबे नहि केलै तऽ ओ की बोलतै आ, छोड़ बेसी माथा पच्ची नहि कर दरोगा है तऽ अपना घरमे रह आ केओ नहि छलै ताहि लागी नहि बोललै अच्छा छोड़ ने चल ने माथा पच्ची नहि कर चल ए चुप रह कथी चुप रह सएह कहै छियौ भैंसी के सानी लगा दही गऽ लगा देबै पहिले हमरा भूख लागल है, खाय लए दे चल के लगा देलको थाल के लगा देलको थाल मुँह में बाज ने ओकरा हम ओबा में दऽ एबै की भऽ गेलो तोरा हमरा दिस ताक ने नहि तकबै बाबू ने कुछ बोलू ने नहि बोलबै जाइ छी हम मरि जायब बाबू ने कुछ बोलू कनि चाल करियौ शिवलाल के नहि करबही चाल बाबू नहि करबही जाइ छी हम मरि जाउ तोरा हमरा पर कनिको ममता नहि लगै हो जाइ छी हम डूबि जाय के लागी ऐ ऐ काला कानी छी एकरा छूटि जेतै सब छूट जेतै। जेनाती पहिले बोलै छलै तेनाती बोलतै ने। ओनातिये बोलतै, मुदा हम जे चीज कहलियै से तैयार है ना? सब कुछ तो आना लिएगा, खाली कांच करची नहीं आना लिएगा। अरे तो उहो ले अयती ना। कांच करची लऽ के की करबै? तेल और उसके एकरा मारल जेतै। एकरा मारबै? हाँ। एकरा नहीं मारियो, भभूत तभूत सब ठीक कऽ दियो। ए, चोट एकरा नहीं लगतै। एकरा नहीं लगतै तऽ ककरा लगतै? ए, सबटा चोट उ बौकी भूत के लगतै। तैयो देह पर एकरे बजरतै ने। तो ओइसे की? मतारी के करेज बुझियो। से हम सब बुझी छियै। जहाँ दुइये करची आ मिरचाई के झोंक ई पदनी भूत के लगतै ने कि सब खच्चर पानिये के निकल जेतै। समझली? आ कानून नहीं। शिवलाल चाहे शिवलाल के पठा दिया, एकरा चौखटिया पर फेंक देबै। शिवलाल बाजा ही दूरा पर भगता एलखिन हन। की कहै छियै? भाई कहाँ? अबै है, ओ नहि है घर पर, घास लाबे गेलै। कोनो काम है? तोरा होते होतौ। कोन काम? भाई के इनार पर ले जो। हाँ। 101 बाल्टी पानी एकरा पर धरी। 101 बाल्टी? हाँ, एको बाल्टी कम न होय के चाही। राति जुनी बुखार लागल छै। अरे तऽ की हो गेलै? बोखार अपना जगह पर है, ई अपना जगह पर है। तऽ हमरा से एते बाल्टी पानी घिचल नहि जायत। आबे दियौ जिबलबा भैया के। खाना खैले है? हाँ। और खा ले एक बारी। तो के छै? हम छी। के हो? कंपनी के बेटा। भगता आबि गेलो सामान लऽ कऽ? हाँ। कहाँ वएह छै? छथिन। अच्छा, तऽ तों छै भगता? ए, हट। बोले ना भी अहाँ के। की? की जनानी हो के एना रेकार फाड़ी छै। गलती भऽ गेल हमरा से। हट, गलती भऽ गेल। कंपनी ओकर बेटा पर कोन भूत छै? तऽ बैठकी पर रहू, सब देखार भए जायत। अखनी हम की कहब? सब देखार भऽ जेतै। अहाँके की लगिए? ए, हम एहन ओहन भक्ता नहि छी। हिनका से अहूँ कम यऽ? अछि एगो काज। तऽ अहाँ एतऽ काल्हि जेता। कंपनी ओकर बेटा से कते पाइ लेलही है? से अहाँके कोन काम है से कहू। ओते के तऽ हमरो ओरियान करऽ पड़तै ना। तऽ कहाँ लेलियै? 2 गो भूत के 1000 रुपया लेलियै। अच्छा, आ 3टा भूत के? ए, वही से जोड़ लियौ ने, 3 गो भूत के 1500 लगल। एकरा पर के भूत भेजने छै? अरे आइ काल्हि डाइन के कमी है। अब कोन गाम में 2 गो 4 गो डाइन न होती से कहू हमरा। अहाँ डाइनो के निकालि सकै छी? ए, हम निकालिए सकै छी। अरे हम ओकरा सबके नंगटे नाच नचा सकै छी। हाँ। तऽ अहू गाँव में डाइन छै यौ? अहाँ डाइने कहै छियै? हक्कल डाइन है, गाछ हके वाला। आ कंपनी पर कोन डाइन छै? से अहाँ न मान रहल छी तऽ हम कह दै छी। कंपनी पर नंगरी भूत। नंगरी भूत छै, नंगरी भूत छै। अरे बहुत छोट, रुक तोरा पर हम नंगरी भूत दौड़बै छी। ए जगवान हो, जगेश्वरी बान हो, ए सवा हाथ के धरती बान हो, ए दोहाई कामन कमेक्षा के छै। आय, चुप। हमरा चिन्है के नहीं मत। आय, हम ई छियै एहिठाम के दरोगा। आय, भागै छौ कतऽ? चल, आय, पकड़। हुजूर। तू सब ठगै के साथ साथ समाज में झगड़ो ठाढ़ करै छै। नहीं हुजूर। नहीं हुजूर। बात तऽ एकरा पर कोन भूत छै? बाजमे कि तोरा पर से बोकी भूत उतारियौ। कोनो नहीं। कोनो नहीं। तऽ पाइ कोन भूत के लेली? अच्छा, अहू गाँव में डाइन छै? तोरा केना पता चललो? अंदाजे कर। अंदाजे कर देली। हाय, एकटा रस्सा सबटा नेना। हुजूर, एना कहियो न करबै। कहियो न हमरा करबै। माफ कर। तोरा सन सन कमीना के माफी? तू सब ठगै के साथ साथ झगड़ा के बिया बाव करै छै। नहीं हुजूर। रस्सा केना आनली? चल चल आब नंगटे नाच के देखा। डाइन जगह, चल जल्दी। कोन देव पूरू के। उचित लाल के माय, तो की जाने गया ई दुनिया के। की है एहि दुनिया में? अरे की नहीं है, रंग बिरंग का चीज बस सुन है, देख कर मिजाज दंग भ जाएगा। की है रंग बिरंग के चीज बस? अरे की नहीं है, कोठे सोफा है तो तेहन तेहन है, ऊपर मूरी उठाकर ताकेगा तो भुइया पर पगड़ी गिर पड़ेगा। ततेक ऊंच? तो तोरा की बुझाता है? तऽ ओते ऊंच बनबैत कोना होते? जहिना ती सुन बनता है तहिना ती उहो बनता है। तऽ एते कोठली कोना बनबैत हेतै? अब कोना बनाता है से वह बुझता है, आ तैयो उ सुन कहता है जे ई कुछो नहीं है, हमरा आर होना चाहिए। तऽ एते बना एते कोना बनबैत हेतै? अब एते लऽ कऽ की करता है से हम की जाने गया, हम तो सावध आदमी है। जकरा जते रहै है ओ ओते हाँ हाँ करै है। देखै नहि है मनसी जी के? दो मनसी जी तो कर पसनो बराबर नहीं है। हम एगो बात कहलिए ग। से हम बुझता है। देह हाथ मुलकन टटाई है। अब बड़का बड़का टोन के रोटे सुन देखेगा तो किच्छो नहीं फुराएगा, पीठ सब एकदम चिकन ढुल ढुल देखे में लगेगा, आ ताई पर चलेगा तो गोर छिहलेगा। एको गो अकरी नहि? अरे अकरी कहाँ पाई, ताई से कतनो चलेगा तो कुछो नहीं बुझाएगा। उनहर के लोको सुनते हैं भेटेगा जे मोन होगा तकते रही। ततेक सुंदर? तो तोरा की बुझाता है? एक बार सिक्की मारेगा तो बल दलेहू बींग देगा, ओहू में जलानी और तो आहा एहन बुझाएगा जे मोन होगा तकते रही। एना बुझाएगा जेना इनरासन के परी ए पृथ्वी पर उतर गया है। पेरने ओढ़ने रहे है तऽ? अरे वो सुन नहीं पहनने ओढ़ने रहेगा तब वो आ रह दो। अरे ओकर सबके कैतिये वहन रहता है। इएह सुनि देख कऽ हमरा आरके बिसरि गेलै नहि? वो सुन देख के की बिसरेगा? अब सावध आदमी हमार हृदय से माया मोह चल जाता है, ताही लागी सब किछ बिसर जाता है। तैं हमरा सुन के बिसरि गेलै। ओना भऽ कऽ तो नहीं बिसरा है, मुदा जते पहले था ओते आब नहीं है। तब? तब की, ओकर हृदय से माया मोह चल जाता है। तैं हमरा सुन के बिसरि गेलै। ताही लागी तो बिसर गया है। गे मैया गे मैया, केहन पतहगना है। दूर ई सुन कैला बोलता है? बोलबै नहि तऽ की? तोरा मन करता है तो चल जा एक बार विलेत अमेरिका से घूम का, तोरा ही खुल जाएगा। हम नहि जाइ छी बिलैत अमेरिका। ओ तोरा तो कूप मंडुल बन के लिखल रह के आदत। हमरा रह दो कूप मंडुल बनि कऽ। ई सगरो घुमि एलै ने? ओ हम तो सगरो घूम लिया है, विलेत अमेरिका, काशी, प्रयाग, काठमांडू, दरभंगा, मधुबनी सब। आ खाना खर्ची के दै छलै? अरे खाना खर्ची, अरे तेहन तेहन भंडारा लगता है जे करोड़ करोड़ आदमी एक टाइम में खाता है। हे से केना? से वही ना भंडारा लगता है, खाता है। हे बुझलियै जे भंडारा में खाना मिल जाइ छलै। आ टिकस? साउथ के पहले टिकट लगता है, जो टिकट के चिंता रहेगा। तऽ साउथ के टिकस नहि लगै है? ना। आ दरोगा पुलिस पकड़ि ले तब? ककर बापक मजाल है जो साउथ के पकड़ लेगा। कैला? अब मान लो पकड़िए लेगा तो ओकरा से की भेटेगा? जहल में जाता पिसोते। ओ हाँ, जहल में जाता पिसाएगा। अरे जहिया उसुन जाता पिसाएगा तो यह नासे भ जाएगा। एगो बात कहब तऽ? की? दूरे दूरे भीख मांगब नीमन लगै छलै? भीख कैला मांगेगा, भंडारा चलता है भंडारा। रास्ते पेरा तऽ नहि भंडारा चलैत होते। सगरो चलता है। टटाइ है तऽ लबक ने दबा दै छियै। आ तो दबा देगा तऽ की होते? ना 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 ना, सीताराम सीताराम। रे गुरु महाराज के कहतब है जे बलू हितरी पापक खैन है, ताही लागी ओकरा से फराके रहो। मार बरनी ओहि गुरु महाराज के, ओकरा तऽ हम उके लगा के झड़का देबै। सीताराम सीताराम। रे तू अपना माथ पर कैला पाप चढ़ाता है, जमरा तोरा भई पर चढ़ के घिसियाएगा। घिसियाबा दो। ओय तो नहीं बाजता है, तोरा जे ई चारू भर से माया घेरने है उहे तोरा से बजाता है। एते राज पाट लोक लड़का के छोड़ के भिखमंगा जरे जेता भिखमंगनी कर। हैं? चुप रह, ऐसा से चल जा। नहीं जाब। नहीं जाएगा तो कल्ले मत से बैठो, हम उसे निम्न निम्न बात करो। ई पहले अंग्रेजी बोलब छोड़ दो, आ जहिना ती पहले बोले छले तहिना ती बोलो। अरे ये अंग्रेजी नहीं है, ये तो साउथ महात्मा के बोली है। ये बोली कपड़ा के छोड़ देगा तो लोग साउथ बुझबे नहीं करेगा। अंगोरा साधा महात्मा करे छथि। हैं? चल जाओ जग से। नहीं जाब। नहीं जाएगा तो कल्ले मत से बैठो। तो ना बलुमकी जाके न करो, अपन तिलिया चलितर छोड़ दो, जग से उठो। नहीं जाब। अरे उठ जाओ, नहीं उठेगा तो हम ही चल जाता है। तारम से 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 तारम। गुरु महाराज, अहाँ लमन हमर एगो विनती है। केहन विनती है बच्चा? हृदय खोल के बाजू। अहाँ कंपनी का के छोड़ दो। अरे हम कहाँ कंपनी का के पकड़ लिया है जो छोड़ देगा? से तो हम बुझली, मुदा हमर कहे के मतलब है जे अहाँ नहीं पकड़ने है तो के पकड़ने है? ओकरा कोई नहीं पकड़ने है, वो अपना मन से पंथ में आया है। तो अहाँ हुनका कहियो जे पंथ में नहीं रही। से तरम से तरम। अरे तू हमरा पापी बनबो चाहता है? मर पापी काला बनई है तो बे कर्म ने की हुआ? अरे हम ओकरा कोना कहेगा जे तू अपन दिन दुनिया बिगाड़ लो, ई हमरा बुते कहल पार नहीं लगेगा। काला न कहबे हैं? ओका घर बिलटा जा है, अहाँ कहो है बोलो हम न कहबे। की घर बिलेट गया? कोनो काम धंधा ठीक से न चल हैं, आ ऊपर से जटका बेरामी का परसेंट भे गया है, ऐसे वैसे अब का बिलटिए। अरे तो सब हमारे एक बात के जवाब का आई घर के कर ई घर के का है सो आप न जाने? नहीं से हम नहीं जानता है। ई घर कंपनी का के है? आ कंपनी का के है? कंपनी का है यहाँ के चेला। आ हमर चेला के है? उचितबा के बाप। आ उचितबा के है? कंपनी का के बेटा। अरे इहे इहे त तू सुन भूल करता है रे, दुनिया में कोई केकरो नहीं, नहीं घर न दुआर न स्त्री न बेटा न बेटी, कोई कुछो नहीं। कोई जे कुछो न है तो ई सब का है? अरे ई सब तो माया के जाल है। ई सब माया का जाल है ना? हाँ ई सब माया के जाल है। अरे ताही से तो हम तोरा सुन के कहता है ये रे कनी ऊपर से सोचो, अपने भट भट ध्यान में आब जाएगा। आई हो माया के जाल है। हाँ इहो माया के जाल है। सब ठीक चा? तनी सलाह लाभ हो तो का करबे सलाह? लाभ हो न काम है, सार कम्बल के जरा दै छी। तो हमरा से चौल करता है? हम अहाँ से केला चौल करब? आ चौल नहीं करता है तो हमर कमर कले मचे राख दू। नहीं राखब। कैले नहीं रखेगा? गुरु महाराज, ई कमर केला झपट लेली, ई तो माया के जाल है। अब माया के जाल है के शोभा नहीं दे। अरे संत दास, अरे तू केन्हर चल गया? अरे कनी अन्हर आओ। अरे कुल पागल सुन के जगल दिया है से ले जाए। अहाँ कह है जो माया का जाल है तब कहेला ओकरा बोलाबो है। सफी का बात ये बात यो। अरे तू सब से भागता है क्या लेने? हम और केना भागू, हम और तो माया के जाल ही। और नहीं भागेगा तो हमरा से मार करेगा। अरे मार कहेला करिए हैं? खाली अहाँ हमरे दोस्त के बकस दी। तो सुन तो पाखंडी है। पाखंडी हम और नहीं छी, पाखंडी यहाँ छी जो मैराम रखै छी। ए ई सब कहेला कह हैं? जे कुछ कहे के हो तो हिसारस्ती से कही। हो ई ढोंगी बाबा हो, हिसारस्ती से नहीं मानतो। कहेला न मानी है? मानी है चोद अन्नो माया के जाल भ गेलै। बही माया के जाल भ गेलै तो खाय है कैला? आई सार के सब खाना खर्ची बंद कर। ए पापी, तू देता है हमरा के भोजन? तो भोजन गिरहा से नहीं दै है तो के दै है? अरे सब कतौ भगवान देता है भोजन। हां भगवान बैठले में the they है। अब बैठले में नहीं देता है तो की? चोद हम गवर्नमेंट नहीं छी, नहीं तो सास के दिखा दे। ए तू की हमरा दिखाएगा तो अपने बसम हो जाएगा। हां हां गिद्धक सरा से गया मरे है। से तारम से तारम। अरे घोर कलयुग आबि गया है। खाइत के खाय में कलयुग, अब बैठ के खाय में सतयुग। तो सुने जब से जाता है कल ने? हम और तो जाइ छी, मुदा एगो गप सुन लू। अगर कंपनी का के नहीं छोड़ा लिए तो कुट्टी कुट्टी काट दे। अगाड़ी जब पड़ते से पड़ते चला सब बच्चा। आ एगो बात आर, ई सब बात हमरे दोस्त से नहीं कहिएगा। चला ने किछो कहते तो गामों से बाहर हुआ देबै, सार के गैर फैल करेगी। हट। नहि मानतै। तो कैले हमर पछाड़ी पड़ल है? हम पछाड़ी नहि पड़ल छियै, हम तऽ निमन बात कहै छियै। की तो निम्न बात कहेगा? हम निमन नहि कहै छियै तऽ की ई राखि दो कमल आ कमंडल। से नहीं होगा, हम चाहे जिंदगी में रम गया है वही में रमल रहा दो। एकरा कनिको उचित बात पर दया माया नहि लगे है। वो हमर बेटा है जो दया माया लगेगा। एकर बेटा नहीं है तो ककर बेटा है? उचित लाल के माई तोरा एगो बात ख्याल है? की? उचितवा 5 बरिस तोरी के था है, खूब बेराम पड़ गया। एकरा हम लऽ के गया बैठकी पर, अनुगति घुरती काल में हमरा पत्थर पकड़ लिया। एकरा हम आरी के कात में राख के ऊपर से छाप दिया, ऊपर से पत्थर हमरा चुरैत रहा, मुदा हम हिल डोल नहीं किया, किया कि एकरा चोट लाग जाता। से आदमी हमरा पर हाथ चला दिया। ई एना नहि कहो।